ई देखो हम नया नहर कनिया मनिया भऽ कऽ बाहर में झाम उड़ै छी आ ई बुढ़बा बुढ़िया केवाड़ी बंद कऽ कऽ छिहर्रा दुनू खेलाइ है घर में छिहर्रा खेलाइ है के इएह दिन देखऽ के रहि गेल छलै सबटा देख लै छी आब इएह दिन छलै देखऽ के रहि गेल गे दाय गे दाय केना करै है केना करै है बूढ़ सूढ़ भऽ कऽ कनिको लाज लिहाज है उमर के है कनिको लाज लिहाज बुझऽ तऽ भौजी ये भौजी चला पीछे छथिन कि दाय के दाय गोर लगै छी, सुरकी दाय रोटी। हाँ हाँ बोलता लेहमान खुश रहू खुश रहू बोलता नीक छी खुश ने। रहू के दैया के दैया के बात है दुनू प्राणी बर बैठन कसे सबर कयली हन आय की बात है यार इधर आओ रहू आओ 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 बैठो बैठो दुनू बैठो बैठो ये के दाय हमर ननद ननदोसी बैठू बहुत ने दिन यौ, बाद हेले कथी देखै छियै ई भोल थाला हमरा कते मन लागल रहे से एको दिन घूमे फिरे ला दैया ओहो ये भौजी एक अहाँ केना गिरा देलियै एक नंबर के भोल थाई रहिए गेल तऽ हम कहाँ गिरेलियै ओ कते लागि गेलै हमरा की कहै छी की कहै छी लिअ बैठू कुर्सियो नहि साफ है एबे बैठू हम हैं फोन भऽ गेलै लिअ भेल लिअ धरि धोया आब से आब हमरा दिमाग खराब कऽ देले गै माय गै गै दैया गै दैया हम दिमाग खराब कुर्सियो केलियै टूटि गेल बुझा मजाक ई तऽ मजाक। कहि देलियै देखियौ सएह कुर्सी तोड़ि देलक आइए दा बैठू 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 बोलू की बात है जे दुनू प्राणी अते सही सबर कऽ अचानक बिना कहले टपकि गेली आय हमरा भोरे फोन कयने छलै हँ बाबू बाबू हाँ अहाँके फोन कहलकै केने कि छल? घर पर प्रोग्राम है ओ प्रोग्राम हाँ हाँ दुनू ऑर्केस्ट्रा करे घर में तो प्रोग्राम नहीं रहता है अरे भौजी कथी माय आ बाबू कतऽ छै माय बाबू हाँ माय बाबू वह के बार में किल्ली ठोक कऽ आ घर में रसलीला कर रहल यऽ अरे तोरी पर दाय गे दाय हम्म सही कहै छी भोलथा लेहमान सही कहै छी ई दुनू बुढ़वा बुढ़िया सँ तऽ हम परेशान भऽ गेल छी या परेशान हम भऽ गेल छी की कहै छी ई बुढ़ारी में घिउढारी करे शादी के सालगिरह मनावे से वाला प्रोग्राम छै अहाँ नया लगता हो के मसाला पीस रहल छी उ बुढ़ारी में कथी करे घर में इएह देखियौ ना हम बोले ना, कनिया बोले ना। मनिया तऽ हम बुढ़ सुर के जिंदगी जियै छै ओ दुनू सिहरा खेला रहल छै जाओ जाओ बोले ने आप जाओ ना अपने अपने बाप मदर के बोलाओ ना बोलाओ। जाओ भौजी आ नहीं ना बात बाजू हम एक देखा दै छी ताई के बार खोल ना हे ई बुढ़िया हम छियै हिनकर पुतौह बुढ़िया पुतौह अखनी हम घिढारी कऽ रहल छी बुझियो सुनलियै घिउढारी करै ओ बाबू गेट खोले ना यो बोलता कहियो ना ससुर के गेट खोले नेट छुरकी छै गे यो हाँ बाबूजी बाबू हो बाहर निकले ना नेट सुरकी दया बोलता मेहमान एले हन ओ अच्छा ठीक है अबै छी अबै छी हम आबै छी हम दिन तक आबै आबै छी हम एहन बाबूजी के कतौ ही शरम आबैया आबे ना खाली आबे दे दाइ एलै हन नेट सुरकी दाइ देखियो ओ तोरी देखलियै गोर लागै छियो कखनी एला दाइ बाबूजी हम तऽ एलियो हँ मटकोर छलै की आइ दुनू के मटकोर छलै अखन तऽ आये बियाह भेलैया 89 साल गोर गिरा लगै छी। आ बाबू दुनू आदमी मना रहल ई की मौगी नाइ सिंदूर टिकली काजर बिजर कैले छु बुढ़ारी में बुझियौ बुढ़ारी में झुठार करता देख करते तोरा अंचित बुझाइ हौ हम चाहै छी कि जब तक जे जिंदी जिंदा रही तब तक दुनू प्राणी सालगिरह आगे मनाबै बे ई की तू लाली सब लगेले छु मुंह में गे देखियो ना गाल पकड़ लाली देखियो गिरह गिरह छी कोई में आगे करो। साल गिरह मनबै हाँ छलियै। हाँ हाँ शादी के ओ सालगिरह तऽ घर में जाके गिढो काटै छलियै आँय साल साल शादी के साल गिरो भेलै गिरो नहि कटै छलियै दूर जाओ बूढ़ व्यवस्था में ई कनिया सब कोठी की लगाओ करै कोठी छी लगाओ कोठी लगाओ हां दुल्हा दुल्हन हमर बैठ बेटी दामाद आबि गेल कुर्सी लगा दी दुल्हा दुल्हन बैठ जना बुझायो कि से बैठो। तू लालो तारे बियाह को केलु की हैं, के दाइ चुमा दियौ कनि चुमा दियौ हां बैठो जल्दी आरती आइ उरती हो, सब देखा बैठो ना आ देखियो ना कनी हमर बेटा के कत्ता भेज देने माछ लबै ला नहीं भेज देने से नहीं जाए कखन गेलै छोरा माछ लबै ला माछ मारे ला केकरो पोखरि में से अखन तक नहीं एलै चुना भाई अखन तक नहि एलै हन कहाँ एलै हन गे गे आबि गेलियो गे हटा बौआ हाँ, जा जा रे छोरा रे कैला ना करू रे डालना गई डालना गई रे मछली भेला बौआ रे आहो बेला बेला बाप रे बाप कते बड़का ये नमहर मार छै गे तो माछ कते बड़का बड़का है। देखिए ये भैया। केते बड़का माछ मार लिया बंसी है में। अरे आ माछ पोखरी में तोरा नहीं मारल का? आ, पोखरी में तोरा नहीं पकड़ल का? पोखरी वाला था हमरा देखलकै, जले माछ माइल का निकले चले तब ये देख लेलकै आ लबलते लबलते ला धम चिमकिल गेलै पकली वाला, हम बह गेलियै। आइ तक हमरा पोता के कोई नहीं पकड़ ओ पेलकै। दादा ओ भाई तोरा के आशीर्वाद लगते ना। गाछी में के, गाछी में के सबटा कटहर, गाछी में के सबटा आम, खीरा के खेती में खीरा, सजमनि के खेती में सजमनि, हाँ। पोखरी में के मछली सबटा गायब कऽ दैए, लेकिन पकड़ नहीं पबै है। भाग जाय तब ना, अगर पकड़ा गेलै त एकटा बेटा से हमरा दूटा बेटा भऽ जायत। हां, बड़ तेज दूटा छै। बेटा भऽ जायत। और बढ़िया नहीं है तो हमरो तू गो पता बियाह है। लेते ता। चुप। हाँ। जहिया दादा के ना पता है भौजी, बाप रे बाप। एकरा हाली हाली काट के बनाओ ना, ये सब रहु आदमी मछली खाए। है ये, हाय रे रहु के मछली। हम खेबो तोला का खानी, हाय रे रहु मछली, हम खेबो तोला कखनी, हाय रे रहु मछली। भऽ गेलै, भऽ अरे गेलै। नून देबौ, तेल देबौ। आ देबो मिल जाए बुकानी। आ नून देबौ, तेल देबौ, देबौ मिरचाई बुखनी। आ तल तल के खूबे खेबो खेबो तोला तखनी, हाय रे रहु मछली, हम खेबौ तोला कखनी, हाय रे रहु मछली, हम खेबौ तोला कखनी, भऽ गेलै, भऽ गेलै। बनतै तब ने खेतै। जल्दी से खा जाए, छील का फ्राई करो, छील का फ्राई करो, लाल का खूम का तरो। बड़ भूखल छथिन, ओने खालत ना, खालत ओने हाय खालत। हाय हाय। कहलकै जे देखै छियै कतऽ भूखल है बाप। हाँ, बढ़िया जगह बन, बढ़िया जगह बनाओ। हां, ले जल्दी चल काट। बाबू, जल्दी चल काट। कहलियो की दुनू आदमी जाइ छी सोहाग रात मनाबै लए। की भऽ जाइ छै तू? सुहागरात। हां, हाँ। सुहाग रात मन ले गई लो म्या बाय। गई। ये आइए के दिन त दुनू श्याम के दिल से दिल के मिलन होतै। हाँ, हैं? बुढ़ारी में तू की जाइ छै? हमर सुहाग दिल रात के मनाबै दर्द लए? यह बेचारी बुझतै या ई जे हमर दिल के दर्द बुझतै। जा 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 बाबा बाबा हो। अंगना में भोल थाले हमान। हाय देखी त, देखी त। बाबा हो, हमू देबै हो सुहाग रात मनबे ले। एतऽ तू कथी लए ना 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 ना। आँय? हम एतऽ तू रहबी तऽ डिस्टर्ब भऽ जेतै। नहीं कलवा दिच तो। और कलिया पजा लगा कऽ तू रहि सकै छे, सुति सकै छे, बैठ सकै छे, लेकिन अखनी दुनू प्राणी के मैटर है, तै बीच में तू नहीं रह सकै छे। ए चलबत्ती के बालते तब। ए चलबत्ती तू क्या जा बात? जा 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 जा। हो दादा हो, चलबत्ती बाल देबा हो। बुझा चाल बुलबा छथिया गेले हन, बुलाली में गेले बुलिया चाते सुहाग रात मनबे ले। आय ये दाय अखन चलू बना ले छी नीक जगह काटि खोंटि कऽ। हाँ। तब जाके तैर उर के माछ तरकारी बना देबै आ भात बना देबै। के कतऽ जाइ छी गे? मोरे ला जेबही? मोले ला? हाँ। कोन पोखल में जेबी मोले ला? ओइ पिलुआइ पोखरि। ते कथी ला मलबी तू? ये अरे चूना लाल सुनै छियै? आँय। धारा लागि गेल। गई म्या गई। रौ दाय के दाय। घरो पर नाही करै है। आँय यै। नहीं घर पर करै है। यै बोलता खेलो फूफा पिलो। तो फूफा तेने भोगले बोलता का बोलते से भोगले। देखी ना ये खेला। भौजी ले जे ना पॉइंट में है गेले, एकर शिक्षा बड़ खराब है। है है, केहन छियै? खेलो पेलो कुछ नहीं, हगनी हग पहिले लागि गेल। रास्ता में लिट्टी आ समोसा खा। रे बाबू रे, लक जो एकरा जो। लगा रे रे, रे चूना लाल लगा देख जो ना घरे हम में अंगना कतऽ में ले जे अगला गे। ल जना गाछी में जो ना। जना बुझाइ चला आओ पैर बोलता चुका फूफा। लेलकै, ये म्या चला। गई, ले जा ओकरा। चला जल्दी चल। केहन मेहमान हां? की कहै धियो छी? पुता सब बढ़ के है, पैंट में चुका रख लोग। केहन कर्म कैले छली जे ऐसन घर वाला हमरा भगवान देला। खैर केहन रहो, चलू दुनू कोई मिलके बनबै छी माछ। चल। आओ।